नाला दुनियाके महकै छै जे एक रत्तीके नाला बना देलकै। हैया रोड पर पानि छै, देखै नहि छियै जे लोक साफ चलै नहि होइ छै नाला? नहि, साफ कऽ दै छै, ढेरी लगा कऽ राखि दै छै, से नहि देखै छियै। कते दिन पर साफ होइ छै नाला? 2-2 महीना, 3-3 महीना पर। नल जहियासँ लगौलकै कहियो नहि पानि दै छै। दिन पहिले लगलै काकी? अहाँके लागि गेलै तैयो 6 महीना करीब भऽ गेलै, साल साल लागि गेलै, साल लागि गेलै। पानि नहि आबै छै? नहि, पानि नहि अबै छै। एलै 10 दिन करीब एलै पानि, तकर बाद पानि नहि एलै। अहिना सबके नल अहिना रखल छै, पड़ल छै। वोट कालमे आबै छथिन कि हँ? नहि? तऽ वोट कालमे किया नहि औतै? तखन आबै। वोट कालमे तऽ सबके अङ्गने अङ्गने पैर पकड़ै लए औतै, से किया नहि? समस्या देखऽ लए नहि, नहि अबै छै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। पंचायती चुनाव भेल जाहिमे कहियो मुखिया जी के प्रोग्राम के तहत हमसब गांव गांव गेल छलहुँ और जनता के जे दिक्कत छलनि से अपने लोकनि के सोझा अनने रहूँ। और आब नगर निगम के चुनाव प्रस्तावित छै अक्टूबर नवंबर में और हमसब एखन नगर परिषद झंझारपुर में छी। ई नगर पंचायत में पहिले छलै, आब नगर परिषद में आबि गेल छै। एतुका जनता सबसँ बात करब और जानब जे की सब दिक्कत हिनका सबके छनि या फिर की समस्या छै। अहाँ सबके समस्या की छै, एतऽ की कहि रहल छै? सब चीज के दिक्कत छै। देखै नहि छियै नाला दुनियाके महकै छै जे एक रत्तीके नाला बना देलकै। हैया रोड पर पानि छै, देखै नहि छियै जे लोक साफ चलै नहि होइ छै नाला? नहि, साफ कऽ दै छै, ढेरी लगा कऽ राखि दै छै, से नहि देखै छियै। कते दिन पर साफ होइ छै नाला? 2-2 महीना, 3-3 महीना पर साफ कऽ दै छै। 2-2 महीना एना रहै छै से आ महकैत रहै छै। आ नल लगा देलकै आ एक ठो पानि नहि दै छै। नल जल वाला में नल में पानिओ नहि आबै नहि छै? कहियो नहि। नल जहियासँ लगौलकै कहियो नहि पानि दै छै। दिन पहिले लगलै काकी? अहाँके लागि गेलै तैयो 6 महीना करीब भऽ गेलै, साल साल लागि गेलै, साल लागि गेलै। पानि नहि आबै छै? नहि, पानि नहि अबै छै। एलै 10 दिन करीब एलै पानि, तकर बाद पानि नहि एलै। अहिना सबके नल अहिना रखल छै, पड़ल छै। ई जे नगर निगम से जुड़ल जे अधिकारी सब छथिन, आबै छथि किछु देखऽ लए जे केना छियै या की नहि अबै दिक्कत छै? नहि, कोइ नहि अबै छै देखै। केओ नहि? नहि। कोनो समस्या पूछऽ लए? नहि, किछु नहि। कोइ किछु भेल, मरल तऽ जियल तऽ अपना भागे तकदीरे। वोट कालमे आबै छथिन कि हँ? नहि? तऽ वोट कालमे किया नहि औतै? तखन आबै। वोट कालमे तऽ सबके अङ्गने अङ्गने पैर पकड़ै लए औतै, से किया नहि? समस्या देखऽ लए? नहि, नहि अबै छै, नहि अबै। अहाँ की कहै छलियै? इएह दिक्कत छै हर चीजके। की दिक्कत छै, समस्या की छै? आँय, समस्या देखै छथिन रोड आर पर बारिश रहै छै, पानि रहै छै, गन्दा रहै छै, पूरा गन्दगीमे लोक रहै छै। नाला तऽ बनल छै तऽ जल निकासी नहि होइ छै? नहि नहि, एहने नल बनै छै, एते छोटा एते छोटा नल बनै छै। नाला बनल छै लेकिन होइ नहि छै जल निकासी, जल भरि जाइ छै? हँ, भरि जाइ छै। नहि साफ सफाइ होइ छै, महीनामे 2-2 3-3 महीना पर सफाइ होइ छै। महीने महीने सफाइयो नहि होइ छै? एतऽ आबि कऽ सफाइ नहि होइ छै? नहि, 2-2 3-3 3-4 महीना पर सफाइ होइ छै। ई रोड कते दिन पहिले बनलै या काकी? ओ रोड भऽ गेलै 10, 15, 20 साल भऽ गेल। नल जल वाला मे पानि आबै छै? नहि, नहि अबै छै। झूठो से लागल छै खाली देखाब। कल लागल छै लेकिन पानि नहि, कहियो नहि, कहियो आबै नहि छथि समस्या पूछऽ लए अहाँ सब? नहि नहि, साफे नहि अबै छै पूछै लए की केना भेलै। हमरा कहलक साफ है, चलू ने देखा दै छी अङ्गना। अहाँके की भेल? हमरा बता सरियाना ने जाइए पानि, कहै छै ऊँच छै। अहाँमे लगले नहि छै? लागल छै सब चीज, पानि पानि नहि आबै छै? हँ, पानि नहि कहियो जाइ छै। ई बरखामे जल एतऽ पानि भरि जाइ छै? हँ हँ, सब देखै नहि छियै केहन छै। कहियो नालामे 1 साल भऽ गेलै नल जल वाला पानि नहि एलैया। पोरका दीपावली से ई नल जल वाला पानि नहि एलैया, खाली लगा के छोड़ि देने छथिन। नल लगा के? हँ, नाला जे बनल छै 3 महीना 4 महीना पर कहियो अबै छथिन, एना के थोड़े कचरा निकालि के राखि दै छथिन। ओ कचरा उठबै के लिए जब पब्लिक खूब आक्रोश भऽ कऽ अपने से साइड करै छथिन, लेकिन ओ नहि आबै छथिन, भेजै छथिन किनको। नाला में कचरा उठा के रोडे पर राखि हँ, रोडे पर राखि के चलि जाइ छथिन। ओकरा फेर उठा के नहि लऽ जाइ छै? लऽ जाइ छथिन जहिया हुनका मोन होइ छनि, जब मर्जी होइ छै तब। हँ। कते दिन पर नाला के सफाई होइ छै? 2 महीना 3 महीना पर। और नाली के पानि उछलि के पूरा अंगना घर घिना जाइ छै। आ बरखा में जलो भरै छै तऽ? हँ, भरि जाइ छै, पूरा उछलैत रहै छै, पूरा उछलैत, हँ, पूरा उछलैत रहै छै। केओ अधिकारी जे छथिन नगर निगम के या नगर पंचायत छलै ई, तऽ केओ आबै छलखिन पूछऽ लए जे की समस्या है? नहि, केओ नहि, केओ नहि, केओ नहि पुछलखिन, केओ नहि पुछलखिन, केओ नहि पुछलखिन। मुखिया हमसब नहि बुझै छियै मुखिया के। केओ नहि पुछै लए। कल जोड़ जोड़ के आबै छलै, हमरा दिया वोट तऽ ई कऽ देब, ओ कऽ देब। हमरा के तऽ कहियो ने पाँच निया कुछो देलकै किछो। भोटे कालमे? हँ, भोटे कालमे। खाली भोटा कालमे अङ्गने अङ्गने अबै छै, आओर कोनो काम करले नहि अबै छै। नल लगा देलकै, बस भऽ गेलै। पानि रोड पर मे छै, भऽ गेलै। 10 बेर लोक जाइ छै। किछु नहि। किछु नहि हैत काम, किछु नहि हैत। ओहिना टांग टूटि जायत अहाँके, घर बैस जाउ बस। ओ अपन बाह बाहमे अछि। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। राशन कार्ड सब छै अहाँ सबके? कटि गेली। हम दू प्राणी अखनी खायवला छी आ हमरा राशने नहि दै छी। 4 दिन कोर्ट गेलियै मुखियाके, तऽ राशनवला कहलकै कि जे अहाँके नाक कटि गेल तऽ राशने नहि दियौ। आ ओतऽ कोर्ट गेलियै तऽ आइ जुड़ायब, काल्हि जुड़ायब, जुड़ेबे नहि केलकै। किया कटि गेलै नाम? नाम किया कटि गेलै? अपना मतलबसँ कहलकै, एहिना काटि देलकै ऊपरसँ। आब जोड़ाइ के अहाँ गेलियै 4 बेर तऽ किछु कहलक? कहलक कि आइ नहि बैठतै काल्हि, काल्हि नहि परसू। घुरि कऽ बैसि गेलहुँ, जो के रहै भरोसे बैठल। नाम नहि जुड़लै? नहि जुड़लै। तहन तऽ फ्री वाला राशनो नहि भेटैत? कुछो नहि, हमरा किछु नहि दैया। शौचालय सब लए पाइ ताइ भेटल छै? नहि, हमरा सबके किछु नहि, किछु नहि देलक, किछु नहि। हमरा अङ्गनामे तीन तीन पूरा कॉलोनी मे। हम हमरा किछु नहि, हमरा सबके किछु नहि। और आदमीके देलकैया, हमरा सबके अङ्गनामे किछु नहि। हँ, किछु नहि। अहाँके बनल छै शौचालय? शौचालय बनल छै। शौचालयके पाइ देलकै, इन्दिरा आवास नहि देलक हमरा सबके। शौचालय के पाइ भेटल? हँ, भेटल अछि पाइ। कते भेटल रहै पाइ? 12,000 रुपया। पूरा 12,000 भेटल रहै? हँ, 12,000 भेटल छलै। घूस नहि लागल रहै? नहि नहि, घूस नहि लागल। इन्दिरा आवास वाला पाइ नहि भेटल? नहि, इन्दिरा आवास नहि एलै। 4 बेर देलियै, 4 बेर कागज भरि कऽ देलियै, लेकिन अखन तक नहि देलक। नहि नहि। अहूँके भरल? हँ, भरले छै, नहि देलक। तीनटा बेटा या एकोटा बेटाके नहि देलक। अरे कहै की छथिन? जाइ छियै तऽ की कहै छथिन? बस भऽ गेलै, धनिक छी अहाँ। हमरो सबके खुश नहि घरमे। आयल आ नहि देलक। हैया देखै छियै। के घर छै? हँ, नहि देलक इन्दिरा आवासके अखन तक। तऽ कागज मने भरि कऽ देने छियै फॉर्म तऽ? तीन तीन बेर भरि कऽ देलियै या, एक बेर के तीन तीन बेर भरि कऽ देलियै या। कोनो खबर नहि? कोनो खबर नहि, कोनो खबर नहि देने अछि। कोन बेटा छोट यऽ, दूगो लड़की यऽ, हमरा आरके की यऽ? हमरा आरके कहाँ दैया किछु सरकार? सबके देबाक चाही ने। खाली चावल। अपना घरसँ तऽ नहि दै छथिन इंदिरा आवासके, घरसँ तऽ नहि दै छथिन सबके हम। अहूँ फॉर्म भरि कऽ देने छियै? हँ, हमरा आरके ककरो नहि इंदिरा आवास एल हन, कुछो नहि। हमरा दियादमे किनको नहि दू ककरो नहि भेटल? नहि, हमरा दियादमे ककरो कहै की, कहै की छथिन, कहिया भेटतै? हँ, हैया मिल जायत। मिल जायत, मिल जायत। हँ, हैया कुछो नहि, नहि दै छथिन। केओ आबै छथि अहाँ सबके समस्या जानऽ लए जे की दिक्कत छै या? किछो नहि, कोनो डिसीजन नहि छै। से सब किछो। केओ नहि आबै? नहि, कोइ नहि, किछो नहि। शौचालयो वाला फॉर्म भरि कऽ लऽ गेलै, हमरा आरके सेहो नहि देलै। देख सकै छी अपने सब जे कहि रहल छथि, आ ई सच बात छै जे भोट कालमे जते तत्पर रहै छथि, चाहे ओ जे जे भी पद पर चुनाव लड़ैत छथि, जखन भोट रहै छै तखन जे हिसाबसँ तत्पर रहै छथि, अगर ओहिके बाद ओकर आधो 50% तत्पर रहतै जे जनताके की समस्या छै तकरा आबि कऽ जननाइ आ ओकर केना निदान हेतै ताहि पर काज केनाइ, तऽ हमरा नहि लागैत अछि कि भोट कालमे किनको जाकऽ हाथ पैर पकड़ऽ पड़तनि जे हमरे वोट दिअ। जनता अपने हुनके वोट देथिन अगर अहाँ जनता लए काज करबै तहन। आओर वोट लऽ कऽ ताहिके बाद चलि जेबै आओर ताहिके बाद जनताके एक दिन पूछऽ नहि एबै जे हुनकर की समस्या छनि। आओर लगातार हमसब पंचायती चुनावमे सेहो आओर अभी नगर निगमके चुनावमे सेहो लोक जनता तक जा रहल छी आओर जनताके जे मूल समस्या सब छनि से लऽ कऽ अहाँ सबके सोझा आबि रहल छी। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। पेपर पर पंचायतसँ ओ नगर परिषद भऽ जाय या नगर नगर निगम भऽ जाय, मुदा जे समस्या छनि से लोकके वएह मूलभूत समस्या रहिए जाइ छनि, ओहिमे कतहु कोनो सुधार नहि होइ छै। हँ, 5 साल बाद फेर ओकर नेतागण या फेर ओहि पद पर रहऽवला मुखिया या मेयर जरूर बदलैत रहै छथि, लेकिन ते लोकक जे समस्या छै से ओतहिके ओतहि रहैत अछि। तऽ हमसभ एखन झंझारपुर नगर परिषदमे छी आओर लगातार जे छै हमसभ आब नगर निगमके चुनाव आबऽवला छै आओर लोकक जे समस्या छनि से लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, झंझारपुर, मधुबनी।